अखन अहाँ सब सुनि रहल छी लक्ष्मी म्यूजिक स्टूडियो की शानदार प्रस्तुति। इसी को कहते हैं समय साल वर्षा काल बकरी चाटे बाघ हो के गाल। एक जंगल में 1.5 महीना तक वर्षा होले, एक बाघ के ठंडी से चवाठी बैठी गई। बघवा गाँव अले, जे घरों में बकरी रहे वही घरों में बघवा चलो घोलटी गए, चवाठी बैठी गई। बकरियां गाल चाटे बघवे के, बघवा के चाटी ले समय फेरा ठंडी से हमरो चवाठिए बैठी गलो, नहीं तो नाश्ता में तो गेलो रहते। तो समय साल वर्षा काल बकरी चाटा बाघ हो गाल। समय साल 50 बरस पहले की बात है, एक बूढ़ा आदमी घरों पर रहे, रोज शकरकंद मिले खाए ले, शकरकंद दाल। बूढ़ा कल के जाए छिए बेटी कन वहां के वे भात खिलाओ। अब बूढ़ा घरों में शकरकंद मिले रहे, ले बेटी के यहाँ बेटियों शकरकंद दाल दे दिल। अब बूढ़ा पूछे रे शकरकंद तोरा घर हम छोड़ी चलो अलियो, तो कौन रास्ता अलग पहले चलो अलिया। सज्जनों, समय साल वर्षा काल बकरी चाटा बाघ हो गाल। एक समय था शकरकंद भी लोग खाए रहे बड़ा दिक्कत से। कुटुम आवे न तो घर भैया बेरा टेबे, अभी जावला बेरा छै लेकिन देखे छियै रहते की अखनी कुटुम है फुर्सत नहीं। चलिए तखनी गहूम के मारा पकै रहे, बूढ़ा बाबा सब बोले रहे, हम सब कुथकै छलियै हमरा कनिया मारा पकलो। अखनी सुंडा गहूम नहीं खाइ छी, सुंडा के भी कहना जे हम डराम वाला गहूम नहीं खेबो, कहना ओहिमे हवा नहीं लगलो, बोरिया वाला गहूम खेबो। अब विचार यही है समय। विचार कीजिए, समय एक बार अकाल भऽ गेलै, एहनो अकाल राजा साहब जे रहे ने ओकरो दिक्कत। अब पत्नी कलकै कि हम जाइ छौ 10 आदमी बैठबौ, भात जे बनेने छौ बनेबहो? कहलकै हाँ। ओ मार जे पसेबहो ने ओ मार रह दियो, आ हम गरमे गरम पीबी लेबै। जाइ छौ। अब गेलै तऽ वहाँ 10 आदमी बैठलो रहे तऽ लेट लगी गेलै। आ पत्नी मार पसलकै, अब केना कहतै कि बेटाके सिखाय देलकै, हे रे जो पप्पा कहे कि मार साहब आबि बैठलो छै कटोरापुरमे, जल्दी चलो भेंट करे ले शीतलपुर चलो। अब बेटा गेलै दौड़ी के, कहलकै पप्पा मार साहब आबि बैठलो छन कटोरापुरमे, जल्दी चलो भेंट करे ले उ शीतलपुर चलो। तो राजा बुझी ले कोई बड़ो आदमी अयलो छै। अब अयलै वहां से पत्नी निमक मार मिला के थारिया में लेल है चलो। कहलकै हला धरो। कहलकै धौजी की दै छौ, मार साहब कहाँ छै? कहलकै यह छै मार साहब। नहीं बोललो रो मार रह दियो, यह होले मार साहब। कहलकै कटोरापुर। कहलकै पहले रे कटोरेपुर में आबै अयलै थारियापुर, आ जल्दी पीबी ले गरम नहीं ठंडा है शीतलेपुर चलो। तो हाय लूर होले पत्नी के, लूर सब ही काम लेना चाहिए। विचार कीजिए, जकरा लूर छै ने, जब कुटुम आबि जाइ छै पैसो उधार करी कुटुमक भात दाल तरकारी बना खिलाइ छै। जकरा लूरे नहि छै, भग कोन जे खिलेबै, की छै घर में, नहि चाउर छै नहि दाल छै। मेला देखै लए कुटुम एतै तऽ अपना चाउर बने नहि आबै छै, हमे कहाँ। अब विचार बोलिए प्रेम से भक्त भगवान। आइए सज्जन, का थोड़ा भीतर जाने दो। चलिए कुछ देर और बैठे, बहुत सुंदर कथा है। आप लोगों को हम धन्यवाद देते हैं कि बहुत देर से बैठे हैं, तो कुछ देर और बैठे। आप ही लोग बैठे हैं जो हम भी बैठे हैं, नहीं तो हमरो आरती लगी जाती है 7 बजे। चलिए 7 से ऊपर काटा। बोलिए प्रेम से भक्त भगवान की जय। भरत जी का रूप बनाकर यही रावण गया हनुमान जी से कहा भीतर जाने दो। हनुमान जी ने कहा कौन हो? यही रावण ने कहा मेरा नाम भरत है, राम का हम छोटा भाई हैं, अभी अयोध्या से आए हैं भगवान का भेंट करने के लिए। हनुमान जी ने कहा ये काम कीजिए, विभीषण को आने दीजिए, वो कहेंगे तब भीतर जाने दीजिए। फिर भागा। सच्चाई जो है कैसे छुपाइएगा? यही रावण के मन में हुआ कि हनुमान जी बार बार कहते हैं विभीषण को आने दो, अब की बार विभीषणे बनकर जाएंगे। देखिए चोर का बुद्धि बहुत तेज होता है। रामचरितमानस में ये चौपाई लिखा हुआ है, बेस विभीषण कर अनुहारी, पवन तने तहा गयऊ छलकारी। यही रावण जैसा विभीषण था वैसा विभीषण जैसा बन गया। मायावी विद्या जानते थे। विभीषण बन करके गया। हनुमान जी से कहा हनुमान पहरा ठीक से करना, आज रात्रि भर का समस्या है, यह रावण आएगा। हनुमान जी ने कहा आया तो 2-3 बार, एक बार कहा हम भरत हैं, एक बार कहा हम राम के दादा हैं। कहा तब वही मायावी होगा, और थोड़ा हमको भीतर जाने दो तो देखें भगवान का सेवा हो रहा है कि नहीं हो रहा है। हनुमान जी को क्या पता ये नकली। कभी कभी बढ़िया बढ़िया आदमी भी फेल कर जाते हैं। विचार कीजिए, आवा हनुमान जी जैसे फेल कर गया।